चलिए ना। अरे इधर कितना रास्ता खराब है, कैसे रास्ता से आप चल रहे हैं लेके मुझे? गांव में ऐसा ही रास्ता होता है। हाँ। हाँ। अरे मेरा पाँव भी दुख रहा है, ये चोट भी देखे तो मेरा सैंडल भी पलट गया। इसे न कहे कम हील वाला चप्पल पहनिए। हाँ? अरे कम हील वाला हमसे नहीं चलने वाला है, मैं तो हील पहन के चलती हूँ, तो ऐसे ही चलूंगी मैं। हेलो। हाँ। भैया। हाँ बोली दाई बोली। एगो बात कहियो। की? सुनबी? हाँ हाँ। चूड़ियो लकयथिन टिका जे साथ लैथिन हो, हमर पिया घर अयथिन हो राम जी, हमर पिया घर अयथिन हो राम जी। रे भैया। अरे तू ती बोला थी? कहलियो की हाँ। हमर यानी तोहर जीजा आबि रहल छथिन, जल्दी आ ना तू घरे। दीदा आबै थो? हाँ। आ ती ते हम आबै थियो। जल्दी आ। आबै थियो, आबै थियो। राखै छियौ। ती ते लाथ, हम तुरंत आबै थियो। कनी और देख लै छियै मेकअप हमर कमबो केलै। अरे कितना दूर अब चलेंगे? थोड़ा ही तो दूर है। अब हम थक गए हैं, ये पता नहीं ओवर खोबर रोड है, ये क्या है पता नहीं, कौन सा देहात एरिया में आप लोग आ गए हैं, हमको तो समझ नहीं आता है। अब गांव में रहते हैं ना। हाँ। हाँ। मेरा पिया घर अयथिन हो राम जी, हमर पिया घर अयथिन हो राम जी। बाप रे, आइ हमर घरवला हमरा देख कऽ एते खुश हेथिन, एते खुश हेथिन, किएकि हम कहियो ने हुनकरा सोझामे लिपस्टिक लगबै छलियै। आइ दुआरे हम फुल मेकअपमे छियै, हमर घरवला आबिते हमरा पर फिदा भऽ जेतै। आइ तऽ एकदमसँ हम ओ श्री देवी वाला पोज देबै अपना घरवला के। हमरा भाइयो नहि। की भेलौ? तू ततला फोन देली हमरा? बैठ ने, बैठ ने। हाँ बोल। कहलियै। हाँ। 1 साल पर। हाँ। तोहर तू तो हाथ में तले छी, बोले छी नहीं लेने। जे हंसबे ने त की कानबे? आइ हमरा लेल कते खुशी के माहौल छै से तू की जाना गेलही। त ती वाला तो थुती भऽ देलौ। तोहर जीजाजी हाँ। बंगाल से 1 साल पर आबि रहल छथिन। ओ ते तही ने तो दीदा दी आबै थौ। त धुतो त हैं हैं तलै छी। तोरा कला दे जोरे छौ? हमरा तला दे दलते। सुन ना। हाँ। लेकिन हम सुंदर लागे छी ना? बहुत सुंदर लागे छी। लिपस्टिक आ गे ता त ई ई ललता त ले दे छी। रे ई लिपस्टिक वाले कथी? ओठलाली। ओ ओठलाली थे। हम्म। त एते मोटे तो दिना लगे छी। हाँ बहुत चलना दे, तू गा तो तोल देता। सुगा के तोड़ दे। हाँ तोल दे, तोल दे, तोल दे। तोहर जीजाजी एहि पर खुश भऽ जेथिन ने? आई ना। तो ए लिपस्टिक में दीदाजी की करना चाहते? तू नहीं बुझबी, लिपस्टिक के और तोरा जीजाजी के दोनों के कनेक्शन जुड़ल छै। ओते बात हम नहीं बुझै छलियो ना। तू बुझबी केना जब तोरा शादी हेतो ना? हाँ। तब तू बुझबी। ओ चूड़ी जे साथ लैथिन, टीका जे लऽ कऽ अयथिन हो। ओ हमर दीदा दियै तै होला मुदी, हमर दीदा दियै तै होला मुदी, हमर दीदा दियै तै होला मुदी, हमर दीदा। हम जाइ छियौ दीदा ताने। जो ना। हाँ? जो ना जल्दी लऽ कऽ। हम दीदा जाइ छियौ। सुन ना। हाँ। बड़का बड़का बैग जे हेता। हाँ। बड़का बड़का मोटरी सब जे हेता, ओहिमे हमरा लए साड़ी हेतै। अथी जे हम उ बैग जे मत्ता पर लगबै। ठीक है, हम जल्दी लऽ कऽ हम जाइ छियौ, जाइ छियौ, जाइ छियौ। जल्दी लऽ कऽ आ। बाप रे, हम जल्दी जल्दी बिस्तर सरिया लै छी। आइ तऽ हमर दीदा दिए थे, हम जाइ छी। हमरा तऽ दालवत लेने हेतै, अब देख लेबै माथा पर रखै लेबै। दीदा थिया। कौन है तू? हैं? हमरा ना चिन्है थू। ना। हमरा ना चिन्है थू। ई कौन? हम नहीं जानते हैं कौन है। आओ तो ई दे दिया। हमारी पत्नी है। तोर पत्नी थिया? हाँ। हैं? अरे ये कैसे बोल रहा है? ये झूठ बोलता है। नहीं तो हम जा के दीदी तो ना। ना, चलिए। चलिए, हम थक गए हैं बहुत। चल। दीदी, दा दीदी। हाँ बउआ। दुनू मदनो। किलो भगै? हाँ। की भेलै? दीदा तो मोदी के लता में तू। मौगी के लका? हाँ। रे बउआ, तोरा देखे में भूल भ गेल। नहीं तो हम किते तो आतियो। है। है न। ओ मौगी कोई राह चलैत हतै की? तू तो बुद्धि में तो थी। दीदा हमलो ना चिन्है थू। तोरो ने चिन्है छ? नहीं। की कहलको? चल हम तोरा नहीं चिन्है थियो। कि तू ककरो आर के जीजा बना लेली रे? नहीं दे।